एको रुपया नहि है, कोनो काम करबै से नहि ओरियाइ। रे खेरमटिया छै रौ। कथी कहै छ? रे खेरमटिया। आय। रे ओरिया न रौ। कथी कहै छ? रे खेरमटिया छै। आय। ओरिया न। रे खेरमटिया। रे नि सुन न रे। अच्छा ये ली। बुढ़बो के जे बुढ़बो के जे रहै न पता नहि कथी होइत रहै। कथी कहै छ? कनिया में बैठो पहिले। की कह? कथी कथी करै छल? कुट्टी काटै छलियै। कहलियो पाइ के तऽ देखते छ कते दिक्कत भऽ रहल है। से तऽ दिक्कत देखते रहै छी भऽ रहल, ई सब तऽ सबटा टूटि गेलै। आब की करबै? पूरा टूटल फूटल लगे तऽ कोनो जोगाड़ तोगाड़ लगे तऽ। आब कर्जाके जोगाड़ हमरा पुते लगतै? तू ही नहि बतेबह कर्जाके। एक तऽ तोहर आदत सबसँ पहिले खराब ह कि फल्लाँके लेलह तऽ तू देलह नहि, आ ओहू दिन ओकर जे लौलह तकरो नहि देलह। तऽ आब जे है से कोइ तोरा कर्जा देतह? तऽ हम लेलियै, हम नहि देलियै ने। सबके हम लऽ कऽ छियै अथी बैठे गेल। आब जे कहबह से तोही कहबह ने। तऽ कहलियै देखब बुलडोजर बाबा जे है ने। बुलडोजर बाबा? हाँ। हाँ। तकरा से सेठ जी है, तकरा से मतलब लेनदेन हम कहियो नहि केने छियै। अच्छा। नहि केने छियै तऽ मतलब हमरा तऽ नहिए देतै। हम तऽ जकर लेलियै तकर पचाइए लेलियै। हाँ से तऽ केने छह तू। हाँ तऽ तू अपना थ्रू देखतह, जाकऽ बात करतह, देतह कुछ लऽ कऽ तऽ काम ताम करतै कोनो चीज। तऽ कमेबै तऽ सबके तऽ सधाइए देबै। लेकिन बुलडोजर बाबा देतै कर्जा से न बात है। तऽ अपना स्तर से जाकऽ तऽ बात एक बेर करह। बुढ़वा तऽ अपनो फंसले छा, तू हमरो फंसेबा पता नहि। तऽ जा ने कहिह कमेबै तऽ सधा देबह। हमर बाप पचा लेलकै ने, हम नहि ने पचा लेबै। आब लेकिन कोइ जे देतै कर्जा तऽ पूछतै ने बाप के नाम, तऽ ओही पर ने कर्जा कोइ दै है। लेकिन ओकरासँ नहि छह कहियो लेने? नहि, ओकरासँ कहियो नहि लेने छियै। कहियो नहि लेने छह तऽ बुढ़वाके तऽ बुझाइए लगबऽ पड़तै कोनो जोगाड़। तऽ देखऽ ने जाकऽ कनि बात करऽ, देतै तऽ बहुते दिक्कत है पाइके, नहि बुझै छह। अच्छा ठीक है बाबू, आब कहै छह तऽ हम जाइ छी बुलडोजर बाबा लग, झूठ साँच बाजि कऽ। हाँ केनाहितो कऽ आ कुछ जे है ओकरासँ कर्जा लै छी की। हाँ जा बात कऽ के देखऽ, लऽ कऽ आबऽ कुछो जा। अच्छा ठीक है। कुर्ती एते दै छै टूटि फूटि गेल, पूरा घर द्वार साफे नहि। हाँ, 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 बैसो हाँ। देखे तऽ हँस। लेकिन सुनऽ ने, ई बात जे है ने तू ककरो लग बजिहा नहि, चुपे चापे। ठीक है जा। हाँ ठीक है, तऽ लऽ ये बैठो, हम जाइ छी एतऽ की। ठीक है जा। ठीक ठीक। ये लेलहा के बेटा जे रुपैआ लगेल से रुपैआ आइ तक नहि दऽ गेल। कहलक जे सेठ जी 7 दिनमे अहाँके रुपैआ दऽ जायब, लेकिन ई लेलहा के बेटा आइ तक रुपैआ नहि दऽ गेल। हमरा लेलहो बेटा ओहि तगेदा जाय पड़त। आ ई लबड़ा के बेटा 7000 7 दिन 8 दिन लए, लेकिन आइ भऽ गेल 15 दिन, ई लबड़ो के बेटा रुपैआ नहि दऽ गेल। आ ई बोचहा के बेटा इहो रुपैआ लगेल, एकरा पर भऽ गेल 6 महीना 13 दिन, ई रुपैआ आइ तक नहि दऽ गेल। आब हमरा बुझि पड़ैया जे सबके यहाँ हमरा तगेदामे जाय पड़त। रुपैआ एहिठाम शर्ट करैया, आब लोग रुपैआ लै लए औतै तऽ कतऽसँ देबै? तगेदा कऽ कऽ रुपैआ हमरा लाबऽ पड़त एकरा सबसँ। एना नहि हैत, कखन के चलि आओत रुपैआ लए, नहि चलि आओत तकर कोइ ठीक नहि हैत। ओना दोकानदारी हमर मन्दा भऽ जायत। काल्हि सबेरमे सबके यहाँ हम तगेदामे जायब आ सबसँ तगेदा कऽ कऽ आनब। रुपैआ नहि देत, गाय भैंस माल जाल जकर जाय हेतै बकरी पठरू सएह खोलि कऽ लऽ एबै। यौ सेठ जी, यौ सेठ जी छियौ? के छियौ? यौ मालिक यौ। यौ के छी? यौ हम छी यौ सेठ जी। यौ के छियौ? यौ सेठ जी हम छी कर्जा पचाबऽ वाला। कर्जा पचाबऽ वाला? हाँ। एम्हर आउ। अच्छा ये ली। यौ आउ ने यौ, के छी? हाँ ये ली यौ सेठ जी। की बात? कहलियै सेठ हमरा जे है ने बड़ परेशान छी हम। हमरा जे है घर टूटि गेल, घर नहि बनौली ग, टाट फरक सब झड़ि गेलैए। आबू तऽ ओ खाहू पर सेठ जी हमरा आफत भऽ गेल ग। से अहाँ लग एली ग जे अहाँके नाम बड़ सुनै छी कि अहाँके दरवाजा पर कोइ आबैए तऽ ओकरा वापस नहि करै छियै, निराश नहि करै छियै, जे हमरा कर्जा चाही। ओ मर्दे, हम कर्जा तर्जा नहि लगबै छी। हे मालिक, जुलूम भऽ जेतै सेठ जी, जुलूम भऽ जेतै। कर्जा नहि देब तऽ हमरा जे है से भूखे हम रहि जायब। कर्जा हम नहि देबऽ, हमरा लग ढौओ नहि है। आ कते गोटा के जे कर्जा देलियै से लौटा कऽ नहि देलक। नहि मालिक, से नहि हमरा लग होतै। अहाँके हम एक एक पाइ जे है चुकता कऽ देब। जते कोइके जे लेलियै ने से सबके जे है से दऽ देलियै, अहाँके हम पचा लेब। नहि नहि, जो जो, हम कर्जा नहि लगबै छी, हमरा लग रुपैआ नहि है ओते। हे सेठ जी, दया करियौ। हमर बाबू जे है ने बड़ी जे है से अहाँके नाम लै छल ग, कहलकै जाउ हुनका लग पैसा अहाँके देत, ताहि दुआरे एली ग हम। कनि कोनो व्यवस्था करियौ सेठ जी, कोनो व्यवस्था करियौ। तोहर बाबू हमर नाम लै छलौ या? हँ हँ, कहै छलै बुलडोजर बाबा जे नाम छलै से आइ के डेट में सेठ बनल है, ओकरे लऽ जो, पैसा तोरा जे है से देतौ। तै ने एली ग, पूछैत पूछैत एली ग। अच्छा, तोहर बाबू हमर नाम जाने हो ने? हँ हँ सेठ जी, हँ सेठ जी। एकर मतलब हमरा चिन्है है। हँ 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 हँ। अच्छा, कते पाइ लेबही? बेसी नहि, 20,000 रुपया चाही। 20,000? 20, हँ, 20,000। 20,000 तऽ बहुते भऽ गेलै। तऽ ओहिसँ नीचा सेठ जी देबै तऽ नहि हमर गुजारा हुअ वाला है। ठीक छै, तोरा तऽ हम रुपैआ देबौ। हँ हँ। लेकिन हमरा बारेमे तोरा जानकारी नहि हेतौ, से बुझि ले। की तऽ कहबै अपने सेठ जी तब ने बुझबै। रुपैआ हम देबौ। हँ। 100 रुपैआ के 5 रुपैआ सूद लगतौ। 5 रुपैआ? 5 रुपैआ। यानी देबे बेर में 105 रुपया दिअ पड़तै जोड़ि कऽ। 100 रुपैआ के दिअ बेर में 105 रुपैआ दिअ पड़तौ। आब की करबै मालिक, तऽ हमरा जे है से जरूरी है तऽ हम तऽ लेबै, लिअ पड़तै ने। और दोसर बात, जहिया के टाइम रुपैआ के लिखेबही ओहि दिन रुपैआ दिअ पड़तौ। अहाँके हम 1 महीना में पैसा वापस कऽ देब, 1 महीना में। 1 महीना में? हाँ, 1 महीना। 1 महीना में रुपैआ नहीं देबही तऽ दूरा पर से बकरियो खोलि कऽ लऽ एबो। अच्छा ठीक है सेठ जी, पहले अहाँ तऽ दिअ। एहि बुलडोजर बाबा के बारे में सबके जानकारी है। हाँ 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 सेठ जी, हाँ सेठ जी, जानकारी तऽ है। हाँ ठीक है, तो 20,000 लेबही? हाँ हाँ सेठ जी, 20,000। घर कतऽ हौ? आम गाछी। आम गाछी। बाप के ना कथी हो, यानी तोरा बाबू के कथी ना हो? हमरा बाबू के? हाँ। हमरा बाबू के कर्जा लिअ वाला। कर्जा लिअ वाला। तोहर नाम कथी हो? हमर नाम? हाँ, तोहर। कर्जा पचाबऽ वाला। कर्जा पचाबऽ वाला। कते लेबही? 20,000। 20,000। कहिया देबही? 1 महीना में। 1 महीना में। सब चीज लिख देलियौ? हाँ हाँ। आ नीचा में इहो लिख दै छियौ जे 1 महीना में रुपैआ नहीं देबही तऽ बकरी भैंसी गाय सब खोलि लेबो। होते सेठ जी, होते। हाँ। हम 1 महीना में दैये देब। ठीक है, हम लिख देलियौ, बकरी भैंसी गाय सब खोल लिया जाएगा। आइ सवेरे सवेरे तोरे से बोहनी करै छी। ठीक है सेठ जी, दिअ। बुझले, पराते पहर सवेर में तो ही चलि एले है, लेकिन रुपया नहीं पचाबी है। ना ना, केना बात करै छी सेठ जी, नहीं पचाब। यौ ओते के लेलिए से देबे नहि केलिए, अहाँके पचा ले। हाँ दियौ। तऽ रुपैआ नहि पचाबिहे। हाँ। पूरे 20,000 हो गनल। 20,000 गनल है पूरे। अच्छा पूरे गनल हो। ठीक है तो सेठ जी चले छी आब हम। हाँ। प्रणाम। हाँ निक रह निक रह, लेकिन पाई पर ध्यान दी है। हाँ हाँ चिंता नहीं करू सेठ जी। हाँ ठीक है। ई छोड़ा के तो रुपया दऽ देलियै, रुपया दऽ देली, ओकर एड्रेस चेक कऽ लेतियै जे बढ़िआँ से लिखेली कि नहि। हाँ घर भेलै आमक गाछी, आ ओकरा बाप के नाम भेलै कर्जा लिअ वाला, आ छोड़ा के रुपया देलियै ओकर नाम भेलै कर्जा पचबऽ वाला। नहि ठीक लिखल है। आइ सवेरे सवेरे ओकरे से बोहनी के लिए आइ 20,000 रुपया से शुरू भेल ग। औजका दोकानदारी बुझाइया बहुत नीक चलत। जय हे लक्ष्मी माता, एनाहिते भेजैत रह आ हम कर्जा दैत रही। बाबू हो, हो बाबू, बाबू हो, हो बाबू, हो उठो ना। ये देखा लो लिए बुलडोजर बाबा से पैसा ठेक के लऽ एलियै। जे कहने छल जाय लए ओकरा लए, ओकरा लए नहि लेने छै कर्जा। या देखा पूरा 20,000 रुपया है। देलक? हाँ या ये रही ने पूरा 20,000 रुपया है। तोरा तऽ काम भऽ जेतै तब। आब जे जे कहबह से से भऽ जेतै एहिमे, बुझलह ना? तो जोगाड़ लेबो कोनो बढ़िया काम कऽ ली। हाँ हाँ दुआर नहि तऽ ई सबके ठीक ठाक कऽ लै छियै। आब जे पाइ बचतै ने तऽ एगो मोटरसाइकिल कीन दिया बाबू की। ठीक कीन ली। ठीक ठीक रखबह की रखिया? लाबै एक मिनट। ठीक है धर सरिया के धर। चल आब काम भऽ हाँ गेल। चल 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 बोली अबै छी आब घर तर के अथी करे के है। आइ कोइ कहीं कि नहि आयल ग कर्जा लिअ वाला, से नहि तऽ एना करै छी आइ कॉपिए रजिस्ट्रे चेक करै छी कि केकरा सबके टाइम पूरल, केकरा सबके टाइम है नहीं है। हाँ एकर टाइम नहि पूरल रह, ई लऽ गेल, एकरो नहि पूरल रह। ई जे लऽ गेल कर्जा पचबऽ वाला एकर टाइम पुरि गेल। 1 महीना के टाइम छलऽ, आइ भऽ गेल 1 महीना 5 दिन। आब बुझाइया जे एकरा तगेदा करऽ पड़त। तगेदा जे नहि करब तऽ रुपैआ असूल नहि हैत। रुपैआ वाला बात छै, जाय पड़त तगेदा। जाइ छी हम आइ तगेदे कऽ अबै छी एकरा सबके। आइ कोनो गहिकियो नहि आयल अखन तक, निकलत हमरा जाले जायब नहि ताले बुझि पड़ैया जे पैसा नहि आओत, जाय पड़त एकरा सब लग। धूप है, छत्तो लऽ लै छी। छत्ता जे नहि लेब तऽ नहि हैत बढ़िआँ। छत्तो गिरैया। 1 महीना से बेसी भऽ गेल, पैसा नहि दऽ गेल, जाय पड़त तगेदामे। कतऽ घर है नहि है से कोनो थाह नहि। रे सुन एम्हर। कथी भेलौ? अरे कर्जा लिअ वाला के कोन घर है? ए हम कर्जा तर्जा नहीं लेब, हम की जान गेली कतऽ घर है? रे तो नहीं लेबे से तऽ बुझलियै, तो नहीं लेबे। हाँ। कर्जा लिअ वाला के कोन घर है? हमरा नहीं पता है, गाँव में जा, बहुते टा के गाँव है, ओनी पता करी, हमरा नहीं लिअ के है कर्जा तर्जा। बता छै नहीं लिअ के हौ। कर्जा लिअ वाला के कोन घर है? हम नहीं चिन्है छियै, जा गाँव में। रे से नहीं पूछै छियौ। हाँ। कर्जा लिअ वाला के कोन घर है? ओ अते टा के गाँव है, जा ना। अते टा के गाँव है, जाना तोरा नहीं मालूम हौ? नहीं हमरा नहीं मालूम है, गाँव कतऽ में नहीं है। रहै छै तो? रहै छै, हम नहीं चिन्है छियै, जा। नहीं चिन्है छी? जा जा। नामो नहीं बुझै छी? नहीं चिन्है छियै ओकरा। एही गाम में घर हौ। घर है तों तो जा नहीं जा। बुझै छी? सौंसे गाँव घुरि एली, पता नहीं लगैया। रे हाँ। अरे कर्जा लिअ वाला के कोन घर है? बार बार हमरे के लिए मिले छै, हमरा नहीं पता छल के नहीं कहलियै ग। की कहै छै कह? अरे बार बार जे तोरा भेटै छियौ आ पूछै छियौ, सौंसे हाँ। गाम से हम घुमि एली, हाँ। हमरा ओकर नामे नहीं पता चलैया। हाँ। ताहि दुआरे तोरा पूछे छियौ जे कर्जा लिअ वाला के कोन घर है। देखो गाँव में कर्जा लिया वाला बहुते है की बुझलह, लेकिन एहि बाटे जा एनिमा आ गाँव में कर्जा लेते, ठीक है? हम नहीं लेबे खाली। जे कर्जा लिअ वाला बहुते नहीं हेतै, एके गोटा हेतै। हाँ, तो ओकर घर हम नहीं देखने छियै, ई बाटे रोड बाटे चलि जा तू ओनी बाटे। तो हमर बात नहीं समझलिए। देखिए ओकरा बाप के ना है हाँ कर्जा लिअ वाला, हाँ, आ ओकरा बेटा के ना है कर्जा पचबऽ वाला। हाँ, हम तेकर घर खोजै छियै कर्जा लिअ वाला के। दोसर मोड़ में ओकर घर है, जा। ठीक हो, ठीक, जा, ठीक है जो। हाँ, जा। 2 बेर इएह छोड़ा भेट गेल हमरा, अरे फेर तो ही भेट गेलै। कथी रे, कहै हम तऽ छौ? सौंसे गाम घुमि एली, हाँ, हमरा तऽ ओकर घरे नहि भेटैया जे कर्जा लिअ वाला के है। हो हमरा मालूम नहीं है के है, हमरा गाँव में उ नाम के हम नहीं चिन्है छियै। तोरा चाही तऽ जा अपन घुमि कऽ ताकऽ गऽ। एहि गाम में घर हुआ तू नहि चिन्है छी? हम नहीं चिन्है छियै, जा कर्जा तर्जा जकरा धऽ तऽ ओकरा से बात करऽ गऽ, जा। ओकर नाम है कर्जा पचबऽ वाला, ओकरा बाप के नाम है कर्जा लिअ वाला। घर कहलकै आमक गाछी। पता करै छी कहूँ नजर पर चढ़ि जाय। अरे रे, हाँ की की मालिक की की? रे 2 घंटा से गाम में हम घूमै छी, तोरा खोजै छियौ आ तोहर घर हमरा पता नहीं चलैया हाँ, जे सेठ- कोन घर हो। सेठ जी बौआ के कोन बात छलै, हमर इएह घर भेलै ने। इएह घर हो? हाँ, इएह घर भेलै। चल चल घर देखा कोन घर हो। इएह घर है। की जे देखाइ हो से? हाँ हाँ इएह घर भेलै। तऽ ये 1 महीना 13 दिन भऽ गेलो, तू एके महीना के करारी पर रुपया लेने रहे, तऽ रुपया कहाँ पहुँचौले? सेठ जी अहाँ एक काम करू, अहाँ काल्हि आउ, घर तऽ देखे लेली। हाँ, आ काल्हि आउ, हम हाँ। काल्हि अहाँके पूरा रुपया दऽ दै छी। आ काल्हि हमरा रुपया चाही। आब नहि ने भूत लेबै? ना, इएह घर है ने? हाँ, इएह घर है। आ देख लेलियौ घर। हाँ तऽ काल्हि आउ, आ हाँ। पाइ लऽ लिअ। ठीक है जो। ठीक है जा। हम काल्हि अयबौ सवेरे में। बाप रो बाप रो, ई सब सेठ तऽ छल हमरा जे है से रास्तामे मिल गेल आ कहै छलै पाइ जे है से 1 महीनासँ बेसी भऽ गेलै, कैला नहि देलही? ओकरा तऽ कोनो बहाना तऽ कहलियै कि काल्हि अबै लए, लेकिन काल्हि कोन व्यवस्था लगेबै नहि लगेबै समझ नहि अबै। हौ बाबू छा, हौ हौ बाबू, हौ हौ बाबू, हौ ई तऽ बाबू काल्हि खुमा जे है से हमरा भेट गेल छलै, बुझलह? ओ सेठ जी जकरा से ने पाइ लेलियै 20,000 रुपैआ से, आ ओ कहै छलै रौ 1 महीनासँ बेसी भऽ गेलो से पाइ कैला नहि अभी तक देलही गऽ? तऽ ओकरा तऽ हमरा तऽ मुँहसँ निकलि गेलै कि तू काल्हि लऽ लिहऽ, तऽ काल्हि तऽ आइ भऽ गेलै, आइएके टाइम देल ओ तऽ अबैत हेतै। लेकिन अपना सबके तऽ बुझते छह, तोहर नाम ह कर्जा लिअ वाला, जकर लेलह तकर देलह नहि, आ हमर नाम है कर्जा पचाबऽ वाला, जकर हम लेलियै तकर हम पचाइए लेलियै। तऽ एहन कोनो जे है से दिमाग लगाबऽ जे सेठ जी अबै अपना दुनू कोइके एहन हालत देख कऽ घुमि कऽ चलि जाय, बुझि गेलह बात ने? बुझि गेलियै। हाँ तऽ उएह दिमाग लगाबऽ, लेकिन ओ अबैत हेतऽ, बुझलह ने? अबैत हेतै तऽ वएह करिहे, तू हाँ। चिचिया लगिहे, हम झूठे के मरि जायब। हाँ, केहन केहन के लेलियै से देबे नहि देबे केलियै। नहि केलियै। आब ओकर कोनो पचा लेबै की? ठीक, हाँ, ठीक है आउ दा। बुझाइया जे है से सेठ अबैत हेतै। हौ या बुझाइया अबै है, हौ हौ बाबू बुझाइया अबै है, हौ हौ या हौ अबै है, अबै है, हौ अबै है। रे कर्जा पचबऽ वाला, जल्दी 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 जा, तू मरो ना जल्दी, मरो ना जल्दी। कर्जा पचबऽ वाला। ओंघरा नहि जा, ओंघरा दे, ओंघरा दे। नहीं तक, हाँ, नहीं तक, नहीं तक पड़ल रह, नहीं तक रह। कर्जा पचबऽ वाला। जुलुम भेलै यौ मालिक, यौ सेठ जी, यौ जुलुम भेलै यौ। रौ की भेलौ? यौ देखियौ ने यौ, हमरा बाबू के कति दिन भऽ गेलै यौ। रे कर्जा पचबऽ वाला। यौ की कहू यौ मालिक, यौ यौ सेठ जी, यौ आबि कऽ देखियौ ने यौ की भेलै यौ। यौ सेठ जी, यौ देखियौ यौ की भऽ गेलै यौ। यौ की भेलै सेठ रौ? जी, यौ सेठ जी जुलुम भेलै यौ। यौ हमर बाबू के देखियौ कति दिन भऽ गेलै यौ, जुलुम भेलै यौ सेठ जी। अरे तऽ ई तोहर बाप केना मरि गेलो रौ? यौ सेठ जी, यौ यौ की कहू यौ, हमरो नहि पता चलैया यौ की भेलै से यौ। रौ ई तऽ काल्हिए खुमा तो कहले जे सेठ जी काल्हि खुमा आबिहत, अहाँके हम पाइ दऽ देब। कहने तऽ रही, देखियौ ने की भेलै यौ। यौ सेठ जी, यौ सेठ जी, यौ की कहू यौ, अरे। हमर बाबू तऽ ठारे मरि गेलै यौ। अरे अरे ठार हो तऽ कनि। यौ देखियौ ने यौ, कनि देखियौ, देखियौ ने कनि यौ। अरे सुन ने रे, रे ठार हे केना के मरे हे रे? ठारे देखियौ ने यौ, ठारे मरि गेलै यौ। बाप तो देखते हो आँखि रहो। यौ आँखि देखते आँखि दने परान निकलि गेलै यौ जी। आँखे दऽ कऽ परान निकलि गेलो तोरा बाबू के। अरे रे साफ का मरि गेल हौ। ओ साफ कयौ सेठ जी। कनियो ने जिंदा हौ। कनिए की अतबू नहि है यौ जिंदा यौ। हाथ उठबही तऽ उठा कऽ देखियौ ने ठरे मरि गेलै यौ। अरे टांग उठबही तऽ टांग उठा कऽ देखा दै छी यौ। अरे इहो टांग उठबही तऽ यौ इहो टांग उठेबै तऽ ओकरे ओनाहिते रहि जेतै यौ। अरे उनटबही तऽ ओहिमे है। एना कऽ उठा देलियै यौ यौ सेठ जी। ऐं आब हम की करू, ई तऽ ठाढ़े मरि गेलै। हमरा बुझि पड़ैए कि हमर पैसा तऽ डूबि जायत। ई तऽ जेनहरमे हाँ करै हइ तेनहरमे हाँ भऽ जाइ हइ, टाँग एन्हर भऽ जाइ हइ, मूड़ी एन्हर भऽ जाइ हइ, हाथ एन्हर भऽ जाइ हइ। आब हम की करू, हमरा किछु सोचऽ पड़त। तऽ बाप बाप चिचियाइ हइ, बोलू बाबू हमर मरि गेल, बाबू हमर मरि गेल। किछु हम सोचै छी आब ओहिपर। यौ सेठ जी यौ की कहू यौ। अरे बौआ उठ मारा। हाँ, कहियौ यौ सेठ जी। देख हमर जे 20,000 रुपैआ बुड़ि जेत ताहिके लेल कनियो दिक्कत नहि, एको पाइ दिक्कत यौ सेठ जी उपकार होत यौ। तू हमरा से कर्जा लेने छले गा, हाँ हाँ तोहर बाप मरि गेलो। हाँ हाँ से तऽ देखबे करै छियै। हाँ हाँ देखै छियै। अरे मरि गेलै। आब हमहूँ एते दूर से आयल छी तोरा यहाँ कर्जा लेबऽ के लेल तगेदा में। हम एना करै छी बुझले ने, आब हम तोरा बाप के दहिए कचाब। बाप रे बाप, ई तऽ सेठ जी तऽ बाप रे तऽ फंसाबऽ चाहिए। एकरा तऽ बहाना के लिए बुढ़वा के झूठो के मरे ला कहीं काठी दैये के जाब। ई आब तऽ कोनो दिमाग लगबऽ पड़तै। यौ सेठ जी यौ सेठ जी। बाबू तऽ सेठ जी कहै है से हम काठिए दऽ कऽ जायब। आब तोरा जे जे से कहै हम काठी दऽ कऽ जायब तऽ तोरा तऽ जरबऽ पड़तै हौ। तू जिंदा जरेबी तऽ पाकि जायब। आँय हँ ओ बात तऽ है, पाकि जेबै। दोस्त हम कोनो मरल छियै? हँ? मरल छियै, जिंदा जलेबै तऽ पाकि जायब। हँ लगबै छी व्यवस्था लगबै हँ? छी। हम तऽ डायलॉग लेने छलियै। यौ सेठ जी यौ सेठ जी अहाँ चलि जाउ यौ, आब जे कष्ट हेतै से हम ही झेल लेब, अहाँ कैला झेलब। अहाँके बहुते दूरा पर जे है से आदमी सब आयल हैत पाइ ताइ लै लए, अहाँ चलि जाउ। हम की करब, हमर तऽ दुःख पड़ल जे छल से पड़िए गेल। कैला अहाँ अपन दुःख जे है से एहिमे झेलऽ चाहै छी झूठोके। यौ सेठ जी यौ आब की कहू, हमरा तऽ जे है से कफनोके पाइ ताइ नहि है जे हम जरायब। अहाँ एक काम करू ने, हमरा 500 रुपैआ दऽ दिअ जे हम कफन कीन कऽ कमसँ कम अपन काज क्रिया जे होइ है से कऽ लेब यौ। आब हम तऽ आयल तऽ छलियै तगेदामे, लेकिन आब तऽ तोरा बापके हालत देख कऽ आब तऽ तोहर बापे मरि गेलौ तऽ हम की रुपैआ लेब। आ तोरा कफनो के पाइ नहि छौ ने? नहि नहि नहि। अच्छा एना कर, ले ई रुपैआ 500-700 रुपैआ एहिमे छौ, बुझले? ठीक है तऽ जो तू अपना बाप के आब से जेना मन हो तेना कर, दाह संस्कार करबे की करबे नहि करबे। हाँ हेतै हेतै सेठ जी हेतै हेतै। हाँ ठीक है। ई हम की काबिल छी, ई तऽ हमरोसँ काबिल बुझाइए ई कर्जा पचबऽवला। हम आयल छली तगेदामे जे रुपैआ उसलऽमे, आब तऽ एकर बापे मरि गेलै, आब 500-700 रुपैआ ओहो चलि गेल। पहिले तऽ 20,000 छलए, 500-700 रुपैआ ओहो चलि गेल। आब की करब, आब छातीमे मुक्का मारै छी, मन हेतै देतै, नहि मन हेतै नहि देतै, की करब आब एहि परिस्थितिमे केना कऽ हम ओकरा की कहियै। ठीक है, आब ऊपरेवला मालिक है, चलै छी। सेठ जी सेठ जी बुझै छलै हमही बड़ चलाक छी, ओकरासँ चलाक तऽ हम अपने छी। हमरे नाम है कर्जा पचाबऽवला। 500-700 रुपैआ जे से टानि लेलियै। बाबू हौ हाँ उठाना चलि गेलै। चलि गेलै। सेठ जी के तखन 500-700 रुपैआ टानि लेलियै, धरा नहि जेबमे आरो। फेर मारि लेलियै बाजी। ए तो ओकरो ठकै में टाइम लगतै हो। अपने सबके ने नाम है, नाम तोहर केहन चिकन है? कर्जा पचो हाँ, कर्जा लिअ वाला, हमर कर्जा पचो पचवा वाला।